अखनिए गेलियै ओहि साइडो पर काम करै लए, खाना खाइ लए एलियै, टाइमो भए गेलै ने लबधब। आँय, एक दफ जा कऽ देख लै छियै, जेना तेना अपन काम होइते रहतै। दुनू गोटा काम करै छियै, काम नहि करबै तऽ घर परिवारमे दूटा धिया पुता छै, ओकरा के सम्हारतै, के देखतै, सेहो बात ने सोचऽ पड़ै छै। बैठल छी केहन कऽ, बैठल छी केहन कऽ, मन तऽ जरि जाइए हमरा। मन तोहर साँच रहै छौ एको दा? शांत रह देने छियै अहाँ से? हाँ, एको बेर शांत रह दै छियै? मन के साँचा बना, दिल के साँचा बना। दिल के बैठ साँचा बना। बैठ, की बैठ भेल? ना, कथी हल्ला करै? कथी ले तोरा जलन उठैत रहै छौ? जलन जलन उठते तऽ की उठते? कथी ले जलन उठै छौ तोरा? चुप, मुंह बंद कर। अरे तू चुप। बाजने माल बेसी। तू बड़ बोलै छी। तू एको रत्ती बुझै छी? कथी? एको रत्ती दिमाग छौ तोरा पास में? ना, एकर दिमाग खराब नहि, भए बिना गेल। दिमागे तू तऽ हमर दिमाग के भ्रष्ट कए के राखि देने छी। भ्रष्ट कर के राखि देने छी एकर। दुईटा दिमाग के कए दही। लेलियै तऽ ओकर मतलब ई नहि ने छियै हर वक्त कथी लए टर्चर दैत करलियै? रहबी, कथी लए टेंशन दैत करलियै रहबी से? दिमाग जे मे। कर लगे तोरा की जाइ छौ गे? कथी लए करलियै? कोन जरूरत छलै? तोरा कोनो चीज के दुख समस्या दै छियौ तब दुख की दै नहि छियौ? छै दुख, दुख नहि छै। कथी के दुख छौ गे? आँय? मन जरा के राखि देनी। छोड़ि दे, छोड़ि दियौ, हमर मूड खराब भए गेलै, जाइ छी हम आराम करै लए। हां, जा ना, करबे ना आराम। आराम करै छै। कतऽ जाइ छी ओना? घर जाइ कतऽ छी। जाइ छी? जाइ छै सुतै लए, आराम ओना करै। कतऽ जाइ छी? भरि दिन ओना घोसियाले रहै छै, आउ ने। आँय, कतऽ जेतै गे? भरि दिन ओना घोसियाले रहै छियै। दिमाग- आ तब अखनियो नहि जाइ दिमाग छियै। यऽ कंट्रोल मे? कथी कंट्रोल? जाइ छी आराम करै लए, टेंशन भए गेलै हमरा दिमाग पर। तऽ यहाँ वएह टा घर छै, उ घर नहि छै? सही बात बुझियौ तऽ यहाँ के देखै छियै तखनिये टेंशन घुरैत रहैया ओए दिमाग। घर जेतै। आँय, ओतऽ जेबै सुतै लए। चलू ने यौ, भरि राति भरि राति माथा उठै पर छी, चलू ने। नहि, घर नहि छोड़ ने सुतबै, गे। ओने माथा जेबै। नहि यौ। ओने माथा जेबै। आउ ने ने कहै छी। हँ, चलि, कहै छियै एना माथा जेबै। एना आउ ने यौ। छोड़ी ने। बाप रे, तोरा तऽ हमरा दिमाग कैचो नहि रहऽ देबही तू, बता बनेबही दिमाग नहि तू। नीक, हम कहै छी दिमाग नहि रहऽ देने छियै। आँय? एना कहि मनुष्य केलक हँ? केना कथी करियै तऽ? सिंह में माटि लगेने रहै छै हर बार झगड़ा करे ला। चलू ने एहि घर। ओहि घर में की छै? चलू, भरि राति रहै छियै ने, भरि राति रहै छियै ने। रहबै ने। ओहि घरमे। पटाक दे मार दै छी तऽ। हर चीज में टांग अड़बैत रहै छै हर चीज में। तोरा छौ कोनो चीज के कमी देने छियै? चलू ने ओहि घर। ए, 10 टका कमबै छियै, 500 टका कमबै छियै, दुनू गोड़ा जाइ छै। हम मिस्त्री में काम करै छियै, लेबर में काम करै छै, दुनू गोड़ा कमा के पैसा तोरा हाथ के दै छियौ। तोरा कोन चीज के दिक दुख? हमरा ओहि सबसँ कोनो दिक्कत नहि छै। दुईटा धिया हमरा पुता कनी दिक्कत तोहर नहि। बोर्डिंग स्कूल में पढ़ै छौ, दुईटा धिया पुता बोर्डिंग स्कूल में पढ़ै छौ, तकर खान खर्चा सब चीज हमरो के दुनू तऽ गोड़ा तोहर माय मेंटेन नहि करै। ककर ककर जनमल छै पड़ोसिया का? तोरा फेर जलन उठै छौ कथी का? जलन उठै छौ कथी का? आर कुछो के जलन नहि उठै छै। तोरा तऽ भरि शान राति होना भरि चाही। लोक तऽ अकेले सुता। अकेले दुईटा धिया पुता रहै छौ ने लगमे? दुईटा धिया पुता रहै छौ ने लगमे। एते दोसर खातिर करते तऽ जान दए देते लोग, लेकिन हाँ, तोहे जान दए दै छै। दुश्मनी सिरजैत रहै छै। चलू, आउ ने यौ। या देखनी, टेंशन भेल जे हमरा आउ सुतै। ने एकर, आउ ने। हरमाद नहि कर हमरा से, हम कहि दै छियौ। आउ। छोड़। तोर के हमरा, तोर के बेसी दिना नहि जिया देबी, बुझली ना? तोर के नहि जिया देबी लगै छै हमरा। ए, छोड़ ना। एना जाना के ओना के करै छी ले कह तऽ। चलू ने ओहि घर। ए, ओहि घर में की आबै छै? बिहार में आबै छै ओहि घर दिन के। चलू ने, अखनी कथी से राति अखनी हम छै। जाइ छियै, साँझ पड़ले जाइ छियै, नहि जेबै काम पर। बाप रे बाप, ई तऽ कुथारे मरैत रहै छै, कुथारे। आउ ने यौ। एते दिमाग खराब कर जे कम बुद्धि के दिमाग के लोग छै ई पकड़ा गेल छै। आउ ने, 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 एकटा हाँ। गप कहै छी यौ। ना, हम सुनबै अखनी। तू नहि सुता देबही। ए, तोरा क्या देख कहै छी? कहै छी चलू ओहि घर तऽ नहि। तोरा कहै छौ, तोरा कहै छौ सुतै लए तऽ तू केना जाइ छी सुतै लए? मुड़ी पकड़ के ने भटसिना तोड़ि देलियौ तऽ कहने रहिया जते दुलारू कर छै तते कपार पर चढ़ल जाइ छै। हमरा दुलारू करै छियै? कथी फेर देने छियौ? हाँ? हजार हजार रुपया एते खाना नीचे खाना मारने के दै छलियै, छी। मारियो लेलियै ने, रुकू हम आगे देखबै छी। देखबै, जो अहाँके जो ना देखबै, जतऽ चौक नहि छोड़ब, देख जो ना, लेब। जय बाप लग जेबी जो। जते जय बाप कहै छी। लग हाँ, जो जेबै। जो के पंचायती करै छौ तोहर। आउ एना नहि मारबै, आब रुकू हम आगे देखबै छी। जो ना, तोरा फूल पावर देखू देने ने, छौ जो। कोनो टोल समाज के लोक के बैठाब आ तब आउ तब। कोई कते हम ध्यान देबो अखनी, हमर झोंटा के केस नहि उखाड़ देलियौ तऽ कहना रहिया बड़ तू हमरा दिमाग रुकू के ने, हम साफ जाइ छी बोलबै लए चारि गोरे के। जो ना, बाप करा के ना बोला। जो। बिना चारि गोरे के जाने कहबै ने तऽ एकरा लाजे ने लागतै। जाके चारि पाँच का थूक फेकतै ने तऽ बड़ नीक लागतै। कहै छियै पहिले भाईजीए के कहै छियै, वएह जाके कहतै। भाईजी सुनै छथिन? हँ, के छियै? हँ, की भेला? एना दिन ने कनी काम छलै। कह ने, कह ने, कोन काम छै? कनि खेलिए, कनि काल आराम करतियै तऽ। ओह, के छियै हौ? थाहे छै ने सब गप। कथी था छै? ए उ तऽ उ छियै। दिल्ली वाली? हाँ, रामखेलना के घर वाली छियै। हाँ, से चिन्है छियै ने हम, से आबै छै जन पैठ में हमरा, हम चिन्है छियै हम। भेला की तोरा? एते दिन मारैत नहि छलै, आइ मारबो करलै। ए जे दिन से उ छौड़ा उ के क्या कर लागल वएह छै छौड़ा ने? छै बेकार। केना करे? जकरा दुईटा धिया पुता, ऐ हो भैया, हाँ। जकरा दुईटा धिया पुता, नहीं नहीं सही बात, घर वाली घर में, तकरा कोन जरूरी रहे तकरा करे काम करेगा ना, बहुत गलत नाजायज बात जिए ने उ। बहुते गलती बात आ छै। हमरा आर के की कहबै जाके, तोरा आर के एक रति जाके फैसला क्या तोहे देबी? लए तऽ कहबै, बात बुझे तब ने। लड़ाई तोरा होइ छौ कथी खातिर? कथी खातिर हेतै? 24 घंटा ओ सब 24 घंटा संगे जाइ छै, संगे आबै छै, संगे रहै छै। कह एक तऽ बेर हमरा से पुछबो ने करै छै। भीतरी में चोट लगतै सुनो ने, ने। एकटा बात तऽ इहो छै, ओकरा ओहिमे तऽ धिया पुता नहि ने छै। नहि छै। तऽ कबे खोटा के देखरे दैत हेतै ने। आ दै छै आ ओकरा नीक बेजा नहि करै छै ताहि पर ने तकलीफ होइ छै। चल, चल, सब आबै छी, कुछ चल। ने चाही। चल, आबै छी हम। चलू ने एक बेर जाके समझा देथिन। चल चल चल, आबै छी, चल चल भैया। नहि जेबै फेर मार दे दर। नहि मारते, आबै छै ने। आबै छै, मारतै, कहिया मारतै। आबै छै, राम जिम्मेदारी चलै छै ओकर बाप के। जा ने। जा ने तू, आबै छै हम। मारतै जबरदस्त। चारि गोड़ा लग गेल छलियै, आबै छै चारि गोड़ा, ओकरो के जे घरे मे रहै आबै छी। एते बात नहि बुझते कथी छै। चल ओकर हे एक राति नीक से देख दही बेचारी कनिए आय से ने। बड़ी परम शुद्ध लोग छै ई। केहन बढ़िया छै अपना मे एबो करे छै कामो धंधा बहुत तब बात कते छै। बढ़िया छै, हिलल मिलल लोग छै, दुईटा धिया पुता बाल बच्चा, तब के ओ एहन काम केलकै? ए सार छूतहर छै, छूतहर छै। छै ने ई गाम हमरा जे का हम- अपनो आर के जे फाट में रह दिए बान्हि के तकरा हम जुआली से होके रीति रिवाज खराब गाम केना के जा दर्शन रहल रीति छै। रिवाज हम तऽ कहै छियौ चल ओकरा एक राति सान चलो, दाम चलो, दंड भेज न देबी तऽ ओ दंड भए गेलै। की 4 दिन कहबै? से आबै छै वो दिल्ली वाली। हम तऽ अखनी 4 दिन से आबै छै। चलते भैया चलते, क्या ते क्या ते की कर। इएह घर तऽ छी। हाँ हाँ चिन्है छियै। कोना छी रे राम खेलना छियै रे? राम खेलन बड़का मुँह पुरुख भए गेल हिया तोरा आओर के ना। एलखिन? हाँ बेटा, बेटा छै घर में छ कि नहि छ? हाँ घरे में छै। बेटा भैया, हाँ बेटा। भैया छियै। चल पढ़ा तऽ बाप रे, एहन सुंदर एकदम से दर्जन जात के ई छौड़ा पागल बना देते। कथी ले मारै छै रे? बुझै छी ने भैया तू, हमरा हेतै ककरो ककरो मार नहीं काने चुपे रह ने तू। हमे मार सकबै ककरो के? एक तऽ तू भारी गलती केली पहिने, जकरा दूटा धिया पुता रहते रो, घर वाली रहते, से दोसर क्या लापता है? देखो ओकरे बहिन छै, पूछी ने, हम कुछो बजै छै ओ अपने लड़े के खोज ताकैत रही। बहिन रह कि कोई रह? नहीं नहीं हम बहिन तोरा रहती ई है। पूछै हम छौ। तऽ सएह कहलियै, आ, सुन। हमरे बहिन के लड़नाइ जरूरी छै। चारिटा बहिन रहतियै तऽ चारू का तू लानती। हम ई कहै की ने की बजै छै। हट, तोहर गप हमरा घर भर नहि सोहाइ तू छौ। जे छी ने जे गामो के रीति रिवाज कोई नीक कहै छौ टोला पड़ोसा के लोग? एकटा कोई गप नीक कहै एकटा छौ? गप सुन दे भैया। हैं? अखनी हम लोग दुनू गोरा 10 टका या 1000 टका या 1500 टका कमा के लाबै छियै एक दिन में, एक दिन में कमा के हाँ, लाबै लाबै छियै। छी। सब पैसा एकरा हाथ के दै छियै। जते भी घर के जते समस्या होइ छै सब यहाँ हल करै छै, पैसा दै वाला हम लोग दुनू गोरा। हाँ। गार्जियन ओकरा बना के रखना ये चाहिए। एकटा बात कहत है। आ तब ये उ ताक ना पूरे छै लड़ाई के खोज, तब नहीं ने भेलै नहीं, गप। से नहीं हाँ, हमरा कहै छौ। सिंह बनल छै ने, लड़ाई यदि के गांव खोज समाज में ताकैत। सब दुईटा तीनटा करऽ लगे तऽ समाज चलता है। जानि के तऽ केलिए एगो। जानि के क्या लेलही तऽ जानि के गलती छौ तोहर। अच्छा गलती छै, लेकिन हम ओकरा कोनो चीज में चुकै छियै से बात बुझी ने, ओकरा होइ छै की? दिमाग हेरो तू तऽ उ दंड भए गेलही। हमरा गाम समाज के में रीति तोरा रिवाज एकटा खराब करै छै। न कि एहन करबाबै छी, सबके मति तू बरस करबाबै छी। लड़वा खेलको दुईटा तऽ ओकरा जाके कह सकली। गड़बा गए, गड़बा के तऽ धिया पुता नहि रहै तब बेना चलतै। खेलके तीनटा ओकरा कह सकै छी। तऽ ओकरा तऽ केलकै तऽ ओकरा केहन मिला के राखने छै है जे तोरा नहि देना रामा कटलबा। उ करै छै गो, उ करै छै, हाँ, दिमाग हमही के करै खराब छियै, कए सब राखि दै छै। हमही। उ करै छै कि तू करै छी? हम कुछो नहि करै छी, ओकरा गार्जियन बना के हेरो राखने छै। रामचंद्र कहै छियै तऽ मारतै। एकरा से ई पूछी जे टका तू कमा के एकरे दै छी, टके टाका बात होइ छै औरो बात होइ छै कि नहि होइ मिला छै? के राखबी दुईटा केलही। एगो कोनो चीज में नहीं चुकै छी लेकिन हम। दुनू के मिला के राखबी। हमरा तऽ दिमाग आइ दिन से खराब यदि कए के राखि पंचायती दै छै। लाबै लए चलि गेलो हमरो आर लग, उनटा बाल बांधबौ से कही ई बात बुझि लही जे कोन दशा हेतौ से। भैया तोरो के तऽ बेनहा आ का तऽ ओ विचार नहि केलह? जे घर में ओकरा घर वाली छै दूटा धिया पुता छै तऽ तू केना कए लेलक एकरा संग तऽ ओमे बहिन ने कोन जरूरी रहै ओकरा केल के दिमाग लगेला छै ओकर पढ़ल गलती लिखल नहि लोग छै। एकटा ऊपर धरि सोचे वाला गलती ओकर नहि छै हमे कहलियै करै लए तो हम तऽ हमरा कहलियै रे अपन दीदी ले जेबै तऽ कथी दीदी ले जब तऽ बियाह कए के दे दीदी कतौ जेबे करतियै दीदीए लए रहतै मेजबाने लए रहतै तऽ कोन फरक पड़तै वाह हे तऽ तू फरक बड़ी नहि पड़ै छै, चिबे तेना होइ चिबे छै के गप कहै छै तऽ उ करै छै गो हमही करै उ एते दिना नहि करै छलै आइ ई एलै तऽ उ करऽ लगलै तब केहन जाइ छलियै हमरा लग बड़ी नीक छै गो हे एक रत्ती सब दिन तेल एकटा दिअ गप कहबो काका जहिया से क्या केकरा लाबलियै हँ जे भी बात बजै छै ई तऽ बिखे उगलै छै आब आब भीख भए गेलै ओ तऽ हमरे सन आदमी छै एहि अंगना मे टिकल हमरा छै बुढ़ लेल नहि बना कहाँ दुनू बहिन आइ भीख उगरल तऽ ओकरा खातिर भीख तोहर उगलै अपन छै कमी ए, छौ। हम ओकरा खातिर कथी ले भीख उगलाबै तोरा खातिर कान खींच के तोड़ के कहि दै छौ पतिया जाइ छी ए, हमर जे घर बीतै छै छै से हमरे बीतै छै हमर घर छै टोल में से कान खींच के कहि जे हम बुझै छै किछो से कहि एकटा नाम प्रतिष्ठा वाला आदमी रम खलना रम खलना पाल उड़ै छै आ रम खलना के पछुआर में खाल उड़ै छै ए बाप रे तोहू छी ने गो तेहन के छौलका के छिला लगै छै ने पियौज के छिलबे ने कतौ करतै। गुदा नहि हे बाबा, भेटै। हम ई कहतो जकरा धिया पुता रहतै ओ दूटा करतै कथी लए हम से कहै आ छियौ। क्या ललके तऽ एकटा के फेके वाला छै फेक देबै तऽ कथी लए जाइ के जाइ छै रामचंद्र फेके वाला नहि छै तऽ जाइ छौ कथी लए जो कथी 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 जो हे बेसी पंचायती नहि कर हमरा अंगना में से हम कह दै छी देखी बा तू बेसी धमकी नहि देखा लबर लबर छबर छबर करै छी अखनी उ दुईटा धिया पुता के लए के यदि थाना हम चलि तऽ कहै गेलौ छियौ ने, बिचला खुदा हाँ मे की बाँध। भए जेतै ये हेन करे थुरान करतो ने धिया पुता हमर छी कि ओकरे छी ककर छी? आबै छै मुंह देखल पंचायती करे ले मोग यहाँ पंच सब न त ए, गोबर माटि एना एना मुँह लगबैत सम्हारि रहै के बज, छै मुँह कहै छै सम्हारि जो अपना घर। बदलल नहि गेलै पाँच मुँह सम्हारि के बज। तखनी से कहै छै तऽ कोनो बात के हमर हमर बात के कोनो भेलबे नहि छौ तोहर बात के भेलू ओहिये उजड़ गेलो या तू दोसर के लिए ए जाना हमरा प्रथमे छियै दोसर खेले वाला गाम में एक दिन एक मिला के राखने छै ने दोसर गोला, कोनो घिना एना नहि घिनबै छै ओ ताला घिनबै छै बेचना भैया के बात लाभ जी बेचना भैया के बहु मरि गेलै खेल के बहु मरि गेल कथी कोन कथी का नाम पंचायती तेरा कथी हमर छै नहि बुझबी तू देखे नहि छी केना केना कर जो हरा संगनी ए कथी ला हमरा नाम तोर का पंचायती घर कथी की भेलै से हमर घर नहि छै अखनी लाज लागै छै लाज कथी भेलै तोरा दबदबाबै छौ कथी ला दबदबाबै छै खातिर छोड़ दे मैं आगे छोड़ चारिटा दे करे के क्षमता छौ चारिटा केकरा गए तोटा करते उ मरद छियै मरद छै हां आ टोल में कोई कहलार नहि छै कहनहार छौ ओकरा तकलीफ दै छै कोनो चीज का तकलीफ होइ छै तब ने काने खींचै छै मारै छै पीटे छै कथी लए ओकरा गाड़ी का जब सब भाई पुता वही ना छै तऽ चल काने खींचै छै ई कर सब चीज के गार्जियन बना देने छै ओकरे अच्छा, बड़े। ओकरे हाथ से खाइ चीज छै। का गार्जियन पैसे टाका गार्जियन है और जो बात नहि छिकना हमरा ना सुन कहै ओते छै बात बौआ नहि हे छिकना। और की नहि बुझै तू छै यदि मरद हेबी ने हाँ तऽ तू काल्हि से एकरा एक थप्पड़ है मारि के तेरी का घर वो सुतैयो खातिर थोड़ा के लड़ाई है छै की कहतो से तऽ ओकर मामला की छै ने बात केना के करू राखतै से यहाँ? हमे चमक यहाँ तब के छै? मग यहाँ तोर के छी मुंह देखल पंचायती करे वाला। से हे अगर फैसला काल्हि भए जेतै अच्छा जो यदि आइ से मिला के तू नहि जो राख जो जो बुझ गेली यदि दोहरा के चलि एलौ तऽ ई बात बुझि ले हथकड़ी तोरा लागि गेल। प्यार से तखनी से कहै छै भैया गो या ना गो जो यदि कोनो बात कर दूटा धिया तक लगा आबे तू मैं ओकर केहन सन बाप रे ये तऽ केना के सनका के जाइ छै तोड़ ले दैके आँय? के कोन अहिना अहिना फोन छै छै अहिना पंचायती करता हे गे मैं आगे छोड़ ना दैके की क्या रहतै तऽ चार ना जाक रहि दौ राना में हे गे कथी लगा के रहबै कथी लगा के रहबै से माँ छोड़ गे छोड़ ना दे ओकरे बाड़ी में घर बने हमरा ना पंचायती से हाँ पंचायती लाज छै ना कनी पंचायती। अखनी लाज है छै ना हमरा यहाँ में लाज है पंचायती नहीं आयल रहे सात पीढ़ी तक हाँ। आज के तारीख से चल आयल तऽ मुला चुका भट से ना मुड़ी तोड़ दे अंगना में कोई दुईटा भियो नहीं करना रहे अरे छोड़ दे रे हम दाम के कहना रही अखनी जाके जाके ए, की खाना बोले बना रे के ये तो मुंह का छोट मुंह बड़का बा बड़का छोट मुंह बड़का बा अच्छा रे काल से तू देख ले ना तू काल से तू हे गे म्या हे गे हट गे कथी कर लो कथी कर लो एकरा मुड़ी नहीं जाबा हम तोड़बो ताबा जाबो नहीं छोड़बो मिले कफन मिले पहिने ले जिला का रह ने ना रे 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 छोड़ दे रे तोरा हम चौवा हमरे हिला अरे देले। छोड़ दे रे तहु तऽ तहिने छी रे मुंह लगल जा मुंह लगल तहु तऽ गलती करै छी डर है गलती केना छियै मारल छै घिना के राखि देलकै राम खेलना के घिना के से राखि बुझे ना ए लाज छोड़ दे लाज छोड़ कर ले गल लत भाई तोरा खातिर के लियो तोरा खातिर ले तो लका हमरा खातिर बाट मार पिका ए जा ए जो ओने भाग भाग ना भाग सुना कन्या लखा आइ दिन से येलो पाँच टा सुना सुना लोग नहीं नीक कहते आब घर वाला कहिए ललका दूटा धिया पुता तोरे छ कमा खटा के तोरे हाथ के दै छ लोग अखबार पछवार घिनाय छ पर पंचायती आबै छै ई बात नहि नीक भेल कनी समझौता कए हाँ, इनका लाज लागे छै हमरा तऽ कुछो नहि छै ने तोरो होइ छै बात बुझाना ओना जे करबह तऽ लोग नहि घिनेता हाँ ठुनकल छै कथी लगे देखबी एखनी ए छोड़ दे ने रे झाड़ि देबो पिलास लगा टोटल दांत उखाड़ि लेबो चल सही अरे छोड़ दे दही रे तोरा मनुष्य पाला नहि पड़ल छौ मिला कर है तो मिला कर जेठ बहिन छु हे गे उ कुछो नहि बाजै छै गे हम कहाँ कुछो करै छी अगरा टामा तेल लगबै पड़तौ बिना तेल लगेने बिना दांत ना नहि सुतै छै तब आबै छै हमरा लग। हमरा नहि जाउ सब जाओ जाओ आइ सब रोप जाओ एकरा लग हम रहबै भरि भरि राति दूटा धिया पुता भए गेल छै गे या नहि रहै छै तकरा कथी के डाह उठै छै अरे मार मार मुँह थप्पा ओकरे हरबादी करै छौ घर वाले के अंदर छी हां ए छोड़ देने छियै जाओ ना बुझबे हमर घर वाला मर गेलै ना के हट जाओ मर गेलो जो भाग जो हां जाओ नाटा साड़ी पीन ले जो नाटक खेले के नाटक खेले अंगना में नाटक ए छोड़ दे चल घर जाओ घर चल नाटक खेले जे कहियो ने से हमरा अंगना में पर पंचायती आबै छै रे पर पंचायती मुंह देखल पंचायती एक दिन रामचंद्र क्या के गेलै हमरा अंगना से ओकरा अंगना में की की ने बीतै छै तू बुझै छी ना की सब धार के दुश्मन छियै हमर हाँ? उ सब तऽ चाहै छै कखनी लड़तै जे ऊपर से चढ़ि लेबै चढ़ लेबा कखनी फसेबै फसबै लए आबै छै हमरा तऽ अंगना में ना रही घरे ने नीक तऽ बाहर कतऽ से नीक तोहर पुतोहुए ने जटका नीक छौ तऽ लोक के बात छोड़ ना दब दबल गेलै दब दबल।